निकलि देब। बाप डर होइए। हर दिन पूजा खाइ छै, अङ्गने अङ्गने टहलानी दै छै, आ अङ्गनामे झाड़ू बाढ़नि हम दियै, आ अङ्गना मोटरमा सब ओकरा बहा। कनिया, कनि भानस केलिए? हाँ, कहलिए। किए, खाइथिन से? भूखे पेट में दर्द होइए के भात मार दिन। दर्द होइ छलै तो निका तो मरि नहि भेल अहाँके जे घर एली मार भात पियै लए? आँय? एना नहि बजबै तऽ केना बजबै? अङ्गने अङ्गने छोला छन भरि दिन सब बिहानी होइत रहै छै। अहाँ बुझै छियै, हमरे खिस्सा होइत हेतै जे हमर मौगी कोनो एना करै मौगी छै, लग हमर नहि। मौगी एना करै छै। कोनो मौगी लग। नहि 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 नहि, मोहतरमा, आ तऽ सुति कऽ उठै छियै तऽ देखै छियै आरो के साउस जागता। अहाँ अङ्गना घरमे बटोरै छियै, चूल्हा चौका करै छियै, बर्तन बासन कऽ कऽ हमरा मंदिर घरमे पर कीर्तन होइत रहै छै, ओतै बैसल रहै छी हम। ककरो अंगना घर नहि। तऽ आब अहाँके ओ दिन आबि गेल जे अखनी जवानीमे राम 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 करै लए जाइ छियै। घरके पोता काज पोती काम रहै के तब करत? खेलेबो आँय? कैरतियै, से तऽ पोतो पोती भगवान नहि देलखिन एखन तक। बुढ़िया मौगी, तऽ तोरा कहैके की मतलब जे हम गाड़ि कखनी धऽ ली? आँ, कोइ कुमराके चाक छियै जे जखन चाहबै तखन धऽ लेबै पोता पोती? आँ, आ जन्मेबै कथी ले? तोरा तोरा लगन भरि दिन रहतै जे सिखतै तोरा वाला चाहे छुछुनेर वाला? आँ, ए जाहि दिन हमरा अपना ओते काबूत हेतै ने, ताहि दिन जन्मा कऽ हम अपना बाल बच्चाके स्टैंडर्ड से रखबै सब। आ तोरा छुए लए देबौ छी? आँ, एना किया बजै छी? दिया ने मारे। एते मोहतरमा एना के बजै छै जे जेना कहतै कते सब सजल सुपाटल छै। भात कथी कथी दियौ? भात पकबै बारमे कथी बेमारी धरे रह? तरकारी कम हो गेल, टिकट मारे में लूटक के धऽ। अच्छे, मार में भात ओहिना आबै छै आ भात में मार ओहिना आबै छै। आ जे तोरा दऽ दियौ भोज छी खाय ले, छिप्पा छिप्पा खा कऽ आ एकदम से चौकस जे भेल जाइ छै से सब तोरा हम घर में हम मोटाइ झाड़ि देबौ, मोटाइ झाड़ि देबौ तोरा। बोलल जे जाइ छी कभी ठनकाबे के धऽ छी। आ ठनका, बाप रे बाप, आरो साउस के देखै छियै जे दुख तकलीफ दै छै केनियो बेटा पुतहु या तऽ भागि कऽ कतौ गाँव के, आ नहि तऽ चलि गेल कतौ भीखो दुखो मांगि कऽ खाय लए, आ नहि तऽ जहर खा लै छै, हानि होइ छै तऽ अये धो छी, धो छी, ई धो छी, ई तऽ हमरा करेजा पर बैठल छै, एकदम से दालि दर्रैले मुँह के खबी के गरम। कथी के दालि खेबी गे? कथी के दालि खाइ? कोन मुँह में? अरे बाप रे! बाप रे बाप! नहीं दिए मुगिया खाना हमरा, जाय दे, हम चलि जाब, हमरे मर्द जाय। हम जाइ छी बस में, कटि जाब यहाँ दिन। किया ने कटि जाइ छी? घुर घुर के कथी लाबै छी? कहियो कनि रोटी दऽ दिअ, नून दऽ दिअ, कहियो मार भात दऽ दिअ, तऽ कहियो कनि छुच्छे भातो दऽ दिअ। लोग लोग बूढ़ वृद्धा मरै छै तऽ बेटे पुतोह लग जाइ छै कि ककरो आओर लग जाइ छै? बेटा एते आशा लगा के पोसली, एते एते दुख काट के बेटा के पोसली, एते कर हमरा ई परिणाम भेटैए जे पुतोह के सुख इएह भेटैए। देखी, बेटा के अपना लए नहि पोसै छै केओ। बेटा के पोसि पालि कऽ लोक दोसरे के हवाले करै छै। सीख ले तू बुढ़िया मौगी हमरा से, समझ गेली? आ हमहूँ तोरा गाँव के पुतहु नहि छियै जे तोरा आरती देखब। तोरा चोटी पकड़ कऽ स्वर्ग स्वर्ग धर साँझे पहुँचा देब, साँझे पहुँचा देब, साँझे पहुँचा देब। तोरा थारी थारी खाइ ले देबौ। आँय? जे अपना सास के जे मारलिही रे जहिना जहिना, ओहिना ओहिना तोरा हम करबो, समझ गेली? तो देखल रही हमर सास तऽ जेते हमरा तीनो चारो दियादनी के कोठी तर में गुस्सा गुस्सा मारे, हम पुनी अलगे तेते तो हमरा माथ पर चढ़ के मुँह के धोची। हे दिन खरदिनानाथ, हमरा एकटा बेटा देलहो, हमरा बेटा के चारटा दियौ, आ चारो बेटा पुतोह एना करे जेना हमर पूजा पुतोह हमरा करे। ए पहिले तऽ सपन अगरबत्ती देखा ले, आरती उतारबा ले। हमरा लग हथियार धोची। के धोतिया की? भगवान के हाथ, भगवान के हाथ उठा ले जे तोरा मौका देतौ, जगह देतौ भगवान अपना घर में। हाँ, हमरा लग हाथ बिगड़ छी। ओहिना सबक साउस मरि जाइ छै ने तऽ सबके पुतहु कहै छै जे हम अपना साउस के घीये से मालिश केने रहियै। तो अच्छी अइला अंगना में घुरि के तऽ सब बहना से झाँटबै। बच्चिया माथा खराब। कतऽ चलि जाइ छै ई छौड़ा? कखनो अङ्गनामे नहि रहै है एको घड़ी। की भेलन? कथी लए कानै छथि? चाची की भेला देखियौ एकटा बात कहू कहत ना कहने छी तऽ अपना नसीब पर लेकिन अहाँके हम की बिगाड़ने रही से कहू केहन बात कहै छथिन हमर किया कुछो बिगाड़थिन से की भेल ने कहती तहन ने बुझबै बात हाँ जानबूझ के ओहन से हमरा बेटा के बियाह करा देली हमरा साथ गधा के मार मारैया आदमी नीक उधा नहीं है खाए ला मंगे छी कोनो सस्ता तरकारी मंगे छी हम मार भात मंगे छी से नहीं हमरा दै छी। ई हमर घर नहीं छी हाँ? हमर पुतोह नहीं छी उ। हिनकर घर आ केना जान रहतै? बुझ के हमरा यहाँ लड़की से हमरा बेटा के बियाह करा देली हमरा साफ छुछुनर के हाल भेलै ना बेटा के कहैत बनैया आ ना जहर खाइत मरैत बनैया कैला जहर दुनू खेती एहन बात छी नहि तऽ अपने दर्द होइया देखियौ तऽ। लेकिन अनीक नी कैली बदले बदले सब फोड़ देने या बाप रे बाप एहन चाही हो बुझली? भगवान हो भगवान देखू हे पहिले नहि बदमाशी करै छलै बुझलखिन माइयो सबसँ नहि झगड़ा लड़ाइ करै छलै तऽ हम किया नहि गेलियै जे ओहन बदमाश निकलतै गुंडी निकलतै बुझलखिन कहियो हमरा ई पता समाज में नहि छलै। सुनलियै आज हम अपना सास से कहियो मुँह ठोटी कैलियै नहि, नहि। टोल पड़ोस के लोग जानै छै जे हमर सास कते टाइट आदमी हाँ, ओते रहै बदमाश चारो छै। दियादिन के हमरा केना रखल कैसे निगरानी कऽ के से तऽ अहाँके बुझल हाँ, सबटा आ बात। से हमर पुतोह की ने के ने के कहि देलकै ये झूठ साथ हमरा कहिए तू अपना सास के दशा केने छै के नहि जानै छै जे हम अपना सास के दशा केने छियै देखू ने तऽ ओकरा लोको सब जे होइ छै कि नहि से कन फूकै वाली सब होइ छै चढ़ाबै बढ़ाबै वाली सब होइ छै हुनकर नीक नहि देखऽ चाहै छै से बुझै छथिन लेकिन अहाँ नीक नहि कैली हमरा बेटा के देखू ने ठगा के देखू ने हम ककरो खीरा खा कर छै जे ककरो कोइ फाड़ के अंदर में देखने रहै छै से इहो हमर समाजे भेलखिन ओ हमर टोल पड़ोस के भतीजिए बेटी भेलै से पहिले कहू तऽ आँय बुझती है तऽ हम करा देतियै एहन गाय आदमी के एहन एते मारि मारै छै हमरा आब जिया के मन नहि करैया हमरा जाइ छी कबरो ट्रक में बस में कटि जाउ नहि नहि एहन काम नहि करू एहि दिन ला सोचै छियै भगवान एकटा बेटी देने रहितियै तऽ आइ एते सोच न पड़तियै अरे की बाप रे करथिन सबके भगवान बेटिए दे कोइ तुम्हें से कहत पहिले बेटा लऽ कऽ जिंदगी नहि कटै छै हमरा ज्ञान नहि छै हमरा कहले तऽ कि नहि हम जा कऽ ओकरा लऽ लैया खुद आब एकटा बेटा छी मार के धसा के किछो कऽ के ओहि दुआरी पर मे जाय पड़त ऐसे नीक छै कि हम कतौ मर कटि नहि नहि एहन काज नहि करत बेटी रहितियै कनि आ तऽ हम बेटी ओतऽ चलि जैती नहि छै तऽ कतऽ जेबै भगवान सबके कोखमे बेटा के पाछू एकटा बेटी दियौ लेकिन चल, हमरा हमरा एना भागिनी बनैया हो सुनत ने मन शांत भऽ जेतन चलो तऽ हमरा आइ कनि पानी पी ली है कनि चाय पी ली है तऽ मन शांत भऽ जेतन बुझलखिन नहीं हमरा जाय दियौ हम जाइ छी बड़ लग बैस हमरा मन शांत तऽ कुछ करी है तऽ नहि बुझलखिन जहर माहौर नहि खाई है देखियौ तऽ एहनो भेलै हन हम बियाह करा देलियै की जे बुढ़िया के सुख हेतै आ सुख है साथी में बुढ़िया के ओ दुखे दै छै माय गे माय माँ कतऽ गेलै माँ कतऽ गेलै अभी तऽ खलखिन हन कनि निकल गेल हैत कोनो अंगना गप सरका करै लए देख हम कहलियै कि पहिला सैलरी भेटलै हँ तऽ मायके हाथमे देबै पैसा आ देखियौ कतऽ ने कतऽ गायब भऽ गेलै ना ने दऽ देबै अहाँके केना देबै मायके देबै माय है गार्जियन तऽ मायके ने देबै अहाँके हम केना दऽ दू हँ से तऽ माय माय होइ छै कोइ बात नहि कतऽ गेलन ओहि ओहि टोला दिसन गेलन की कते उठल सैलरी कहाँ जादे कहाँ 14,000 रुपया भेटलै हँ 14,000 के महीना दैए ने हँ की हेतै बढ़िएँ यऽ काम करब हँ देखियौ हर मायके सपना होइ छै जे हमर बाल बच्चा कमेतै तऽ हमरा दै आ ओहोमे एगो बेटा पुतोहु छै ओकरे पुण्य प्रताप से ने एते गो भेलियै कनिगो से पाललकै पोसलकै जवान केलकै पढ़ेलकै लिखेलकै हँ हँ आ ओ मायके नहि देबै पहिला तनखा तऽ ककरा देबै नहि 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 दैएके चाही कि हर की? माँके सपना रहै छै ठीक है तऽ हम जाइ छियै गाँवे दिस खोजे कहीं होतै गाँवमे तऽ तऽ राखि दियौ ने घरमे अइते घरमे क्या राखि देबै मायके देखा के देबै हाथमे माय हमर लक्ष्मी है हुनका हाथमे देबै शुभ शुभ पहिला पेमेंट ठीक हम जाइ छी ओहो माय तऽ तोहर एहन लक्ष्मी नहीं अमन ने मर्दबा जे दिन राति तू अगरबत्ती देखेबी मायके ओ चीज जब तक हमरा घरमे जिंदा रहतै तब तक ई मर्दबा हमरा एगो रुपैआ हाथ के नहि देतै नहि रहतै बाँस ने बनतै बस आबऽ दै छियै कोची के 14,000 रुपैआ तऽ हमरा काल बनि जेतै तऽ एहनो पुतोहु बदमाश होइ छै की भेल चाची गोर लागै छी। खुश रहू छुछुरियो बौआके लऽ जाइ छियै हँ देखै छियै मेघ लगल जाइ है तऽ ओहि लए कहलियै चाची कपड़ा पर उतारे के ओ तऽ हरदम मियाँ बीबी दुनू संगे रहै छै। संगे नहि रहबै मियाँ बीबी तऽ केकरा बोलू ने की भेल दू की हेतै से पहिले कहू ई मंगला जे छै हम ही बियाह करा देलियै आब बियाह करा देलियै ओ एतेक बदमाश छै ओकर कनिया बदमाशी करै छै जे लाली काकी नहि छथिन हुनका मारै छै पीटै छै खाय लए नहि दै छै। आब कहू ई तऽ पुतोहके नहि चालि चलन व्यवहार तऽ छै। देख के ना बियाह शादी करैतियै भगवान के दया से एकेगो बेटा है हुनका। अरे केहन बात कहै छै तऽ कोइ किया कहै छै जे अन्दरमे देखने रहै छियै। अच्छा ओ एतेक बेचारी कानै छलखिन, एतेक कानै छलखिन, देखी एतेक दया लागल है जे मन तऽ होइए छौड़ीके जाकऽ उठा उठा कऽ पटकि दियौ ओकरो। लेकिन की करू से पहिले कहू, जुग खराब जमाना भेलै है ने तऽ मारै छै वला। तऽ ओहे देखा देखी ना सब सिखतै हैं सास के मारतै। की कहू आब ओहने भऽ गेल ओकर संस्कार। माय बापके संस्कार नीक छै आ ओकर संस्कार हीन छै, तऽ की कहै छी से कहू। तऽ देख सुन के कनि करैतियै रह ओकरा घर में शादी बियाह। लोक कनि कोनो चारि गो गलियो से धिया पूछि पुता लै ओकरा छै घरमे केहन तऽ छै नहि छै लड़की। हूँ यौ हमरा गाँवे के छियै, हिनके हमरा गाँव के नहिरा हन के छियै, टोला के नहि होइया हँ हँ सएह छियै। तऽ हम की पुछतियै तऽ तोरा जाइ छलियै जानो के तऽ करा देले होबे बदमाश देख के लड़की। है केहन बात करै छै तऽ कनिया के हमरा से झगड़े करे के, हम किया जान से करा देबै यौ? ओकरा देखा देखी ना सब सिखतै हैं सब सिखतै। मारतै सास के। दुश्मनी ओ सब लेके छलै तें कोनो फंसा देली। नहि यौ हुनका से हमरा कोन दुश्मनी या केहन बात, दोस्ती चलै छलै हुनका घर से, हमरा नहि दुश्मनी तुश्मनी छलै बुझलियै। आब ओ ओहन भऽ गेलै तऽ माय बाप के कोइ के कुम्हारक आवा के कोइ देखने छै जे कोइ एहिमे से बदमाश हेतै या कोइ नीक हेतै कोइ खराब हुनका हेतै बेटा से नहीं पहिले जाने है कि मारे पीटे है तऽ माई के। आब से सब हमरा नहि कहलखिन हँ जे बेटा हमर जानै है कि नहि जानै है। बुढ़िया हतो प्रास भेल छलै, जाइ छलै, हम कहलियै चलो कनि हमरा अङ्गना कनि खियाइए पियाइए देबै तऽ मोन कनि शान्त भऽ जेतै। कहै छलै बुढ़िया जहर खा लेब आओर खा लेब ट्रेन समझा कटि किया जायत। नहीं देलियै? तऽ समझा देलियै समय हम सकल खराब है अभी बुझलियै। हमरा एतबेटा के जिया बुढ़िया कहूँ किछु कऽ नहि लै तब तऽ आओर नाम घिना जेतै आँय? किछु कऽ लेतै आ समाजमे रहला से लोकके देखल चाची जाइ है। चाची कपड़ा उपड़ा उतारे के है। आ ठीक छै जाउ, हमहूँ जाइ छी घरे हमरो। करितो करितो मोन थाकि जाइए घरमे एगो कहल रहए तब ने सारा काम अपने ऊपर लेने रहै छी कि घरसँ बाहर तक खटैत खटैत खाली सब घरमे जे भुसरा खाइ भुसरी भरि दिन खयतै आ अङ्गने अङ्गने टहलतै मर्दबा तऽ मौगी तो केकरो काज धन्धा सुझतै तब ने करतै। आ बाजै छै तऽ सुपातर भऽ भऽ कऽ ढौरी बाजैत रहैए हमरा सुपातर भऽ भऽ कऽ। हमरा तऽ पैसा लैए नशा चढ़ल 14,000 रुपैआ ई मर्दाबा बुढ़िया मौगी दऽ देतै। ओहिमे से इहो लाज भेलै जे बहुत छै 5,000 रुपैआ दै छियै मौगीके सब माइए हाथ कऽ देबै सुनू ने एक बेर नहि। कहलियै कहीं चूड़े है तऽ दियौ ने। चूड़ा छुच्छे चूड़ा की चूड़ा दही सान कऽ देब। बेटा मिलल नहि? बेटासँ भेट नहि भेल? नहि बुझाइ छै जे मर्दके हाथमे जे रुपैआ छै अखन जे नहि अगर हाथ लगेबै एकरा साफे करि दै छियै। जा ना जिन्दा रहतै तऽ ने 14,000 रुपैआ बुढ़िया मौगीके हाथमे जेतै, न रहतै बुढ़िया मौगी आ ने 14,000 रुपैआ एकरा हाथमे जेतै। एक महीनाके पैसा लऽ कऽ भोजे भात कऽ देबै, अगिला महीनासँ जे भी तनख्वाह उठतै से हमरे हाथमे रहतै। कथी कहै छी? नहि इहे कहलियै कि जे मोन होइ छलै आइ अहाँके दालि भात तरुआ खिया दी। दालि भात तरुआ नहि खाइ छी। तोरा मारलियौ ओते मारि अखनी कनी देर पहिले आ तू कहली हम जाइ छी बसमे कटि कऽ मरि जायब ट्रेनमे कटि कऽ मरि जायब। सोचलियै मरि घुरि कऽ जेबै चलि तऽ हमरा बेटाके सब हसारत करतै कि की कमी देलकै जे पता नहि ओकर बस चलतमे कटि के मरि गेलै, ताहि दुआरे नहि मरलै। ये धोती एक बेर कोइ हँसि लेतै दू बेर हँसि लेतै कम से कम हमरा सर के जे बोझ अहाँके छै किछु से नहि तऽ कहलहुँ कोनो कोनो बनेली। कियाकि अहाँ घरमे रहै छी, हमर बेटा चौक चौराहा जाइ छी, ओकरा समाज जियऽ नहि देतै अगर हम एहन किछु कऽ लेबै। कि हमरो धोती सब आबै छै ओलहन दै लए जहन साउस जे खा लै छौ चाउर छोड़ियो आ दिनो दिन यहाँ मोटायल जाइ छौ घरमे कुछ कहै नहि छी। काम धंधा नहि आबै छी नहि आबै छी आँय? जब तू जाइ छी सौंसे दुनिया कहै जे हमरा खाइए लए नहि दैया। ककरो नहि कहलियै। ककरो नहि? ककरो ककरो नहि नहि। कहलियै? ककरो दूरा पर एक कप चाय पियै छी, ककरो अङ्गना नहि। तू हमरा गंगा जी में हेल कऽ कऽ छी। अरे बाप रे, अरे बाप रे बाप। धोछी तू जे जे कभी अरे बाप रे। ये निर्लज्ज तोरा एते मार मार छै जा कऽ कतौ डूब खसा हाथ तऽ मर ना। नहीं तू मरबी ना, लेकिन तू मरबी तऽ तोरा बेटा के गांव समाज हंसतौ दुसतौ की बुझली। ओहिसँ नीक छै जे तोरो छोड़ दे, छोड़ दे, हम नहीं जाओ, नहीं रहबो, अगला में चल जाबो, चल जाबो, चल तक में तक चल जाबो। अरे बाप रे। आह! कहली कि हमर माय के देखलियै हँ? अहाँके मायके तऽ नहि हमरा काने टेंशन छेला दुआरे के फोन नहीं माय। करैत है। गाँवे हमरा में मारैया रहै की छै करै? तऽ कहाँ रहै, बाहर थोड़ी रहै जे फोन नहि करतै। गाँवे में रहै है, नहि कहै होत अहाँके माय। है अहाँ सब कि झूठ मारबै बाजैत होबै। कनिया के ओहि चलते। अहाँ झूठ बाजै छी, है, हम हमर किया कनिया झूठ ओहन बाजब? हइए नहि है। हमर कनिया सन के कनिया तऽ भगवान सबके बाप दे। रे बाप, अहाँके कनिया निहर ककरो नहि भगवान दे, से कहियौ ने। अहाँ कहै छी जाके देखियौ गे ने तब विश्वास होत कनिया अहाँके। हमरा माय के मारै है। अपने जाइ छै देखै मेघ लगल जाइ, कपड़ा पर उतारे जाइ छै। अहाँ भेंट भऽ गेल तऽ अहाँके कहि देली, तब जैती रहै अहाँके घर पर। अच्छा ठीक है, अहाँ कहली कान में तऽ कोई बात नहीं। हम की बुझि पड़ै छै? सूप जाय देबो। हँ, तू जे हमरा काल बनल छी घरमे, काल सब काल बनने निकालि देबो। बाप भैया, कन्हो से कोई चलि नहीं आबै। खदा भरि दै छियै। आ सुनलियै हन नून धऽ कऽ जे अन्दरमे तब धऽ दै छै लहासके तऽ खा जाइ छै। नूनो छैहे घरमे। काका। हाँ। गोर लागै छी। हाँ, खूब खुश रह। कतऽ जाइ? छथिन? हाँ हाँ, ठीक छी। आ तो झटकल कतऽ जाइ छ? हम कतऽ जेबै झटकल? बुझलखिन, ई मंगला नहि छै? मंगला? हाँ। हाँ हाँ हाँ, मंगला। पर? हाँ हाँ। तऽ हमही ने बियाह करा देलियै। हाँ, ओकर बियाह तऽ तोही करेने छल। नहि। हाँ। हम तऽ एहि दुआरे बियाह करा देलियै जे एकटा बेटा छै, हाँ, मायके सुख मिलतै। हाँ, से पहिले कहू। हाँ। लेकिन ओ बियाह जे करा देलियै से ओ कनिया जे एलै से तेहन बदमाश छै जे बुढ़ियाके उठा उठा कऽ बजारै छै, नहि खाय लए दै छै, नहि पियै लए दै छै, कुछो नहि। आ बुढ़िया हकन बिकन कानैत रहै छै। भेँट भेल छलखिन, कहै छलखिन जे जहर माहुर खा लेब, इनार पोखरि धसि जायब। तऽ समझा बुझा देलियै हन, लेकिन किछु कऽ लेतै तऽ हमरे ने बदनामी होतै। ई बात तऽ ठीक छ, लेकिन जखन तोँ बियाह करेलहक तऽ तोरा नहि बुझल छलह ओकर ओहि लड़कीके चालि चलन? देखथुन काका, अगर हमरा पता रहतियै तऽ अभी जे हम एते परेशान छियै से हम परेशान रहतियै से पहिले कहू। आँय? हमरो कतौ ई बात जे छै ने, हाँ। ओ बजै छलैया कि ओकर पुतोहु जे छै, मंगलाके कनिया, हाँ, से छै बड़ नटी। हाँ। अच्छा। लेकिन हमरा कोन लेना देना आब? हाँ। बूढ़ पुरान के बात कोई बुझै छै? नहि। जा जा जा, कनी देखक। हमहूँ ओतहि जाइ छी। हाँ, कनी बुझलखिन? देखक देखक जा। देखै छी। माय, ये माय, कहाँ गेलिए ओतऽ वाली? अच्छा, घर में कोई नहीं, कहाँ चलि गेलै? ने माय है, ने हमर कनिया है। कहीं बाड़ी में तो नहीं है। जाइ छी देखे लए। सबसँ बढ़िआँ पहिले खाद रखतियै ने, तक धछि दफना देतियै। बुझाइ छै भऽ जेतै। देखै छी केना आओर बढ़िआँ करि दै छी। आब भऽ गेलै। बैठा देबै, ऊपरसँ झाँपि देबै मुर्दामे। पहिले धऽ दै छियै। बाप रे बाप, मैं गे मैं, ई की कर देली गई? बाप रे बाप, मैं गे मैं, मैं गई, मैं गई, मैं के बोला गई गे, मैं उठ गई। ये की कर देला मैं के गई? गे बाज ने, की कर देला मैं के गई? गे बोला मामा, किया ने बाजे गई? गे बोला, किया ने बाजे? गे बोला, किया ने बाजे? की कर देली मामा के गई? गे बाज ने, की गली बाज ने? की केला मामा के गई? हम नहि किछो केलियै। तो मामा बाजे किया ने? गे मैं उठ गई, गे उठ माई गई, गे माई उठ गई। गे किया ने बाजे? बाजे ने गई। हम नहि किछो। बाज बाज, काट देबो कोदारी से। बाज बाज, काट देबो। बाज, की भेलो? बाज। हम ही मार देलहुँ मायके। बाप रे बाप गेहरा सकरी तू हमरा के किया मार देले गाय गे हमर मैं तोरा की बेगार लगे तू हमरा के गे हमरा की बेगार गे हमरा तोरा की बेगार तोरा की बेगार लगे हमर की बेगार लगे कमा के तू सब दिन माय के दै छली न हम तोर बहू छियै कहियो तो सोचली जे 10,000 कमाइ छियै तऽ ओहिमे से 2,000 हम बहू के दै छी ताहि दुआरे हम अपना रास्ता के कष्ट साफ कऽ लेलियै। गई त हमर माय की करती के रुपया लके गया बूढ़ पुरान भेले 4 दिन के जिंदगी छले तोरे लना सोचै छलो तोरे लना ओरिया ओरिया के धरे छलो। हमरा नहीं चाही। हम तहिया से अयलो तहिया से तोरा घर में तरस करे गेली जे कहियो तू हमरा बहू के दर्जा देबे, कहियो तू समझबे कि जे नहीं तोरा पर हमरो अधिकार छै, लेकिन नहीं तू समझली कहियो। ताहि दुआरे हम अपना रास्ता के कष्ट साफ कर लेली। लेकिन तू की बुझै छी कि हमर माय के मारि के तू जिता रह जेबी? जखना तू हमर माय के मारबी